जाबत ई खेत पड़तै ताबत हम घरसँ खा कऽ चलि अयतियै। जाइ छियै बोलू बाबूके पठा देबै तऽ नहा खा कऽ हम एबै, एते बालू बाबू एते पठा देबै। देखै छियै बुढ़वा खेतमे टनाटन पानि भए गेल छै। हमर गहूँम तऽ देखै छियै सुखि के हट हट करै छै। पानि बलू आयले छै, हम अपने मे खोलि दै छियै। एकर पानि तऽ देखै छियै पटिए गेल छै पूरा, हम अपने मे खोलि दै छियै। उतरि गेलै पानि। जहाज बोले राखी लोगे आबै छै की कोई नहीं। जा जा बुढ़वा एतै बाद हम पानि पटा के चलि जेबै। यौ पेट पटिया गेलैए, गेहूँमे देखै छियै पानि पटाइए देलकै छौड़ा। लगभग लगभग तऽ भए गेलै, देखै छियै। ए छौड़ा, कोदार एते राखि देने छै, देखै छियै। देखी, अरे देखै छियै पानि हमर खेतमे बन भए गेल छै, देखै छियै एने खोलि देलकै ये। अरे सारो के रे एहन चतुर चलाक रो, हमर खेत के पानि बंद करके अपना खेत में पानि खोलि लेने छै। देखी सार के एको चीज शरम नहि लागलै, चमड़ी झाड़ि देबै अखनी। देखी सब पानि उल्टा देलकै अपन खेत में। अरे सौरा रे, के क्या रे कह, जो पानि पाटैत रहे सेहो पानि घुमि गेलै। कह के रे नहि रे, सब काटि के नाश कर देलकै। पानि सब अपन खेत में खोललकै। देखी कते चला करलकै। कहै छियै नहि छियै की जाने गेलियै। देखतियै ने छोड़ा के तऽ मुँहे मुँह लप्पर घैचियै सार के, सुता देतियै मार के एके चाट में। सब पानि खोलि देलकै, सब खेत के पानि घुमि गेलै। की करबै हो, बाप रे बाप। देख छै भेल गेल पर शिव जगन्नाथ भेल आबै छै। लागै छै वहाँ छौड़ा खोललकै ये। आज जब छौड़ा खोलने हटे ने, आज छौड़ा के नहि छोड़बै। हम मूड़ी नहि तोड़ि देलियै तऽ फेर कथी लए। ए रे, ए रे, एतऽ आ, तू पानि खोलली हमर एतऽ या। की भेला कहता? अरे तू पानि खोलली, तोरे खेत में देखलियो पानि खोलल। कोन लाजे पानि खोल लेली हमर खेत? और खेत में पानि पाटि गेल रह, बुझला ने, तकर बाद हम अपन खेत में पानि खोललियै। अरे हमर खेत में पानि देते भोट बड़ा छौड़ा जाग के पानि खोलल। तू कोन लाजे पानि खोल लेली? दिमाग में नहि छौ? हमर खेत में पानि घुमा दे रखनी, हम जाके तर खोड़ा के बंद कर लिये, हम अपना में खोललिए। बेसी बुझै छी। पानि खोलिए तऽ की भए गेलै से कहता? से कथी खोल लेबे पानि? तोर पानि नाना के पानि यौ, तोर नाना खोले रहो। बेसी नाना दाना के बात नहीं करो हमरा लग। की बात कर लेबी तू? मुंह संभाल के बोला, नहीं तो भोज कर देबा हमें। ए हमरा तू नहीं से काफी बेसी बुझै छी। ए बुढ़वा, होश संभाल के बोला। ए की कर लेबी रे तू? नहीं तो होश ठंडा कर देबा। की समझे ए, तू? तोरा रे हमरा घर में नाती पोता नहीं छौ। नाती पोता से की भेलै से कह हमरा। तू यही बच्चे के बोलबी? जमान बोलबै। घाटि लेबै जमान। बूढ़ लड़की के मछी अखनी तोरा हम होश ठंडा कर देबो। तो और होश ठंडा कर दो। की करबा जमीन तू? में गाड़ी देबो। उल्टा तू पानि खोली ले, उल्टा धमकी देखबै छी। की भेलै हौ बाबू? अरे बारह या तो दो बेटा तो मार के बेटा तो की कर लो से कह। मार सर के मार, दे सर के दे। की कर लो तू? बेटा तो की कर लो तू? बेटा तो की कर लो तू? चल नहीं छोड़ो हमर उनका पानि काटि लेलकै, हमर बाप, हमर बापो उनका मारि लेलकै। पानि काटलियै तऽ की भए गेलै? चले, हमर बापो तू मारि लेलकै। ए की कहबो, ई छौड़ा भर रात जाग के पानि खोललकै। ई गेलै घर, हमरा कहलकै जा तू पानि तऽ देखियो, हम खा के अयबै। तऽ हम कहलियै ले ठीके छै। ई आदमी गेलै, की करलकै, सब पानि हमर बान्हि देलकै, अपन खेत में खोललकै। कहता याद छै एकर नीति, याद छै? पानि खोललियै तऽ की भेलै? तऽ पानि जे खोलली, तोरा पुछली तू पानि जे खोलली तऽ? नहि पुछलियै पानि खोललियै। नहि पुछली तऽ चल पुछली तऽ पूछ के। अपने में पानि खोललकै, कहै छै तऽ सन सन करे लाबै छै की एकरा? नहि तऽ हमरा नाटी पोता नहि छै। दूटा बाप बेटा भीड़ गेला, हमरा से मारि देला एतऽ। अरे छोड़ दियौ, एखनियो कतौ तो जमीन में धसा देबो। ले तोरा कर केना होइ छै, ले कर। तोरा नहि तऽ हम धोती धोती में राखि देबो रे। नहि, केना करै छै? बात करै छी। झगड़ा करे लाबै छै। हम धसा देबो। तू गमै छी बोर्ड से हरे, तोरा नहि तऽ छोड़ा के खेले नहि चढ़े। पानि पटेलियै तऽ की भए गेलै हो? अरे तोरा नाला के पानि दे। ते हजना तऽ तीर जबा में। हरजना बड़ा हरजना डैमरा भए गेली। छौड़ा के भोरे पटलिए 12 लीटर तेल आनि के मशीन लगा के, तकर बाद पटलिए। तू कोन लाजे कटलली? एको शरम नहि लगलो, लाज नहि लगलो? अखनियो मुंह संभाल के बोला से। कहि देलियै की भेलै? जते हरजना हेतौ तोहर तीर देबा ने। चुप, हरजना तेरा बड़ा भाग लिया से पानि खोलली कथी ला? छौड़ा के तेल लगा के, तेल के लिए आनि के मशीन ओते हरान से लगल के, मशीन ओते हरान से लगा के पानि से पानि के छोड़ दे। छोड़ दे। ना, ना, झगड़े करे लाबै छै, एक दूसरे में झगड़े करे छै, देखो ने। झगड़ा है तोरा के छोड़ देलियो, अखनी बहुते छोड़ देलियो। बापो बेटा चलि आले मारे ले हमरा, देखो ने। पर जी पकड़ के घींच लेतियो, बच गेली तू। बड़ा भाग जी चलो ना तो कहै छोड़ छै, मुंह देलियो। सम्हारि के बोला ना तऽ ठीक कर देबो अखनी। चुप कचो खलियो, चुप कचो, बेसी बुझाइ छै। ई तऽ हमरा बापो के मारि लेलकै हमरा सामने। हमर बाप के हमरा केना छोड़ देलक रहा हमे हो? की भेलै? तऽ हमर बापो तू मारि लेलही, हम केना छोड़ देब? हम तोरा तऽ मूड़ी मचारि देबो अखन। तोरो मचा देबो हमे। रे हेलो पर नहि करी हल्ला करी, ले चुप रह। ला तोरा आरके सुन, तोरा आरके अखनी लड़ा के कोनो फायदा नहि छै। बैठ के दू गोरा मे छलफल हेतै, की निर्णय होइ छै नहि होइ छै, तब पंचायती हेतै। देखो ने, एकर बेटा सन सन करे छै। केकर बेटा छै, के छै, थाहे न लागे हे छै। संसार में बहुत छोड़ देलको, हम एते छौड़ा के छोड़ल ने तऽ तोरा तऽ मूड़ी घुमा दे। चल, छलफल हेतै, बैठ के दू गोरा मिल के आ गप करबै केना की होइ छै। ले अपन घर जो, काल्हि खुना फैसला हेतै। जो ओ अपन बेटा के लए के जा, पानि पटाबऽ की पटाबऽ, जा। चल रे भाई, चल चल।